नमस्कार मिथिलांचल। तो हम सब छियै मधुबनी में और मधुबनी में जल महोत्सव और बिहार दिवस के शुभ अवसर पर सुंदर सन अवसर पर जे छै से आइ घोघटिया प्रखंड स्वराज विकास संघ जगतपुर के माध्यम से ई जे छै से जलवायु परिवर्तन के स्थिति में जलवायु परिवर्तन से केना लड़ल जाय, केना बचल जाय, ताहिके लेल तमाम तरहके स्टॉल लागल यऽ और जे स्टॉलमे जे छै से पूरा मधुबनी जिलाके लोक आमंत्रित छथि। धीरे धीरे लोक सब आबि रहल छथि। तऽ जलवायु परिवर्तन से बच से देशके सम्हारैके लेल, देशसँ बचबैके लेल की की कदम ठोस भऽ सकैए और की की चीज जे छै से अहाँके चाही समाजके संसाधन, तेहन तरहक जे छै से एहि कलाकृतिके माध्यमसँ अहाँ सबके बीचमे देखै लए भेट रहल यऽ। एहिठाम जते भी चीज यऽ देख रहल छियै अहाँ जे छै से सब एकर जानकारी अहाँके दऽ सकै छथि, एकर विशेषता बता सकै छथि जे मार्केटके जे चीज छै और एहिठामके जे चीज छै ताहिमे की अन्तर छै। एहिठाम वाडीके माध्यमसँ जे छै से वाडी एगो संस्था छै, जे संस्थाके माध्यमसँ खाली बोतल राखल यऽ और ई देख रहल छी जे पानि टेस्ट करैवला जे छै से यंत्र छै। सएह ने भाइ साहब, एहिसँ पानि टेस्ट कयल जाइ छै और ई बोतल जे छै एहि बोतलके माध्यमसँ पानिके शुद्ध कयल जाइ छै। ओहिठाम अहाँके सामने देख रहल छियै बोतलमे जे छै से पानि भरल छै। स्टॉल पर वाडीके जे छै से ई स्टॉल छै और स्टॉलमे जे छै से अहाँके एहिठाम बोतलमे पानि भरल छै आ सङ्गहि जे छै से मशीन सेहो राखल छै। ई मशीनके माध्यमसँ बता देल जेतै जे ई लागल 3 2 5 2 7 गो बोतलमे जे पानि छै ई कते कालमे शुद्ध भऽ जेतै। तऽ बहुत सुन्दर ही सराहनीय कार्यक्रम वाडी संस्थाके माध्यमसँ मधुबनीमे। तऽ सम्पूर्ण कार्यक्रमके जे आयोजक छथि ग्राम विकास प्रखंड स्वराज विकास संघ और हुनका माध्यमसँ ई जे सुन्दर सन कलाकृति सब लागल यऽ जे अहाँके सामाजिक सोच रखैवला जे कलाकार छथि, सामाजिक जिनकर मानसिकता छनि, ओहन कलाकारके माध्यमसँ बनल ई आकृति। बहुत बहुत धन्यवाद। तऽ हमसब छी एखन विश्व जल दिवस सह बिहार दिवस के अवसर पर आयोजित कार्यक्रम जल महोत्सव एहिठाम देख रहल छियै। हमसब जे छै से ई सुन्दर सुन्दर जे छै से पेड़ छै, जकर जे छै से एहिमे किछु फलदायक फलदार छै, किछु जड़ी बूटीके छै, तेजपात तमाम तरहके जे छै से चीजके पेड़ एहिठाम छै। परम्परागत धान छै ई धान जे लोक उपजा देलकै। आब जे छै से हमरा सबके बीचमे जे छै से अहाँके एकटा स्टॉल लागल यऽ, जे स्टॉलके माध्यमसँ महिला द्वारा निर्मित जे छै से धनिया पाउडर, हल्दी पाउडर आ मिर्ची पाउडर के स्टॉल यऽ। एकरा जे छै बनेने छथि कस्तूरबा मंडल महिला मंडल के सदस्य द्वारा जैविक खेती से उत्पादित शुद्ध एवं स्वास्थ्यवर्धक मसाला 200 ग्राम के 51 रुपया मात्र दाम छै। आ एकदम प्योर देहाती छै, लग से देखला से एकदम बुझायत जे एकदम प्योर देहाती छै और देहाती छै कियाकि महिला द्वारा निर्मित छै। ई भेल धनिया, एकर दाम 55 रुपया, 54 रुपया। धनिया के दाम 54 रुपया छै। धनिया के 51, ई हल्दी के 54, हल्दी के 54। बहुत सुन्दर। आ ई जे छै से भऽ गेल अहाँके मिर्ची पाउडर 78 रुपया। KMM मसाला के नाम से जे छै से अहाँके अंधाठारी प्रखंड में अवस्थित गाँव जगतपुर संस्था पर ई जे छै से अहाँके बनैए। और ओहि इलाकामे बहुत एहन गाँव छै जाहिमे जे छै से ई मसाला बनायल जाइए और ओहिठामसँ बिक्रीके जे छै से सेहो कार्य होइ छै। तऽ महिला सुन्दर महिलाके माध्यमसँ बहुत सुन्दर कार्यक्रम। और हम आब हमसब जे छै से आगू बढ़ै छी। हाँ तो है बीज उसके वाला ऊपर का हम धारी लोग रहता है। हाँ तो धारी रहता तो उसको हम लोग बोलते झिंगली। एहिठाम जे छै से तमाम तरहक जे छै से बीजके ये देखिए, ये वाला प्रदर्शनी लागल यऽ। एक ये पेड़ पौधा, फलदायक पेड़, मसाला वाला पेड़, नींबूके पेड़, ये जो है एक ये है एलोवेराके पेड़, सागवान, जामुन महोत्सवमे जे लागल ई सुन्दर सन स्टॉल अछि, जाहिके माध्यमसँ हमरा सबके जे छै से देखै लए भेटत तमाम तरहक जे किसानीके चीज छै आओर जे अपना सबसँ विलुप्त भऽ रहल यऽ। तऽ देखियौ जे जतेक भी डब्बा छै ओहिमे हर डब्बामे अलग अलग तरहक चीज छै। एहिमे जे छै से जेना जमाइन छै, फेर एहिमे डढ़िया साग छै, ई भऽ गेल अहाँके तोर, जकरा अपना सब रैँची सेहो कहै छियै, आ एकर जे छै से उपयोग अहाँके अचार सबमे बेसी होइ छै। ई भऽ गेल पीला सरसों। पीला सरसों जे छै एकर माछमे जे छै से पीसके एकर मसाला पड़ै छै तऽ माछ बहुत ही सुन्दर बनै छै। ई भऽ गेल अहाँके घेराके बिआ, देहाती घेराके बिआ, जे अहाँके कम भेटै छै, नहि भेटै छै। ई भऽ गेल अहाँके तीसी, जकर तिसियौरी बनै छलै। अहाँके जे छै से एकर पीसके जे छै से ओहिमे बढ़िआँसँ नून तेल मिलाके जे छै से एकर एक नम्बर लाजवाब चटनी बनै छलै। ई बकौइ धानके बिआ छी। ताहिके बाद एहिठाम सेहो एकटा आओर दोसरो धान अछि, पलिया धान। ई पलिया धानके बिआ सेहो अछि, जे धान सब अहाँके आब लोग नहि उगबै छथि। ई भऽ गेल पालक सागके बिआ, पालकके बिआ अछि आ देहाती पालक अछि। ई अछि केराउ, जकरा मटरो कहै छथिन किछु लोक। आ केराउके जे छै से ओकराके सब्जी बहुत सुन्दर बनै छै, दालि सेहो बनै छै। ई भऽ गेल अहाँके सतरिया धानके बीज। ई भऽ गेल मसुरी। एहन मसुरी जे छै से अहाँके देखैके लेल जे छै से संजोगे संजोगे भेटत। ई भऽ गेल अहाँके एकदम राहरि, एकदम देहासी देशी राहरि। देशी राहरि जे अहाँके आब नहि होइ छै। आ ई राहरिके जे छै से दालि जे बनै छल, एकदम बनिते अहाँ अङ्गनामे आ गमक जैतै दोसर अङ्गनामे, तेहन ई दालिक बीज अछि, लेकिन धीरे धीरे खतमके विलुप्त होइके कगारपर अछि। आब ई देखियौ रहरिया छियै, करिया रहरिया छियै, जे अहाँके बहुत एकर जाहिमे पौष्टिक होइ छै। ई भऽ गेल अहाँके मूँग, मूँगके दालि भऽ गेल। ई दालि नहि भेल, मूँग भेल। एकरा जे छै से लोक उलाके जे छै से दालि बनबै छथि। ई भऽ गेल गम्हरी धानके बिआ। आ ई एकटा देखियौ केहन चीज छै, आलू, लत्तीमे फल दैवला आलू। ई आलू जे छै से लत्तीमे फड़ै छै। एकर खायमे केहन टेस्ट होइ छै? ओही आलू जकाँ? नहि, ई आलू से भिन्न। एकदम ओहिसँ नीक होइ छै। तऽ ई उपजै छै केना? एकर लत्ती भेटै छै? लत्ती नहि होइ छै, गाछ रोपल जाइ छै। हँ, तऽ एकर गाछके बिआ नहि भेटतै? हँ, भेटतै। सिन्दूरके छियै ई। देखियौ, ई जे छै से अहाँके सिन्दूरके छै फड़। एहिमे जे छै से भीतरमे जे छै से एकटा खोलियौ तऽ यौ, एकटा खोलियौ तऽ एकटा दानाके निकालियौ तऽ देखियौ, देखियौ हिनका हाथमे देखियौ लाल भऽ गेलै। तऽ एहिके इएह जे छै, ई जे फल छै, एहिके अन्दरमे जे बीज छै ओकरे सिन्दूर बनै छै। हँ, बीजेके। हँ, ई भऽ गेल अहाँके खेसारी, जे खूब उपजै छै, लेकिन एहिपर जे छै से कतहु ने कतहु प्रतिबन्ध छै जे नहि खेबाक चाही, एहिमे ई छै, लेकिन एहिमे बहुत पौष्टिकोके चीज छै। ई भऽ गेल अहाँके बंगलिया धानके बिआ। ई भऽ गेल अहाँके चनाचूर धानके बिआ। ई छी मड़ुआ, जे अहाँके एहिसँ 15 साल 20 साल पहिने जे छै से लोकसभ जे छै से खेतमे काज करैवला मजदूर सबके रोटी बनाकऽ दै छलै, मड़ुआ रोटी, नून तेल मिरचाइ। आब ई मड़ुआके केना बिक्री छै किलो एहि मड़ुआके? 120 रुपए। देखियौ, 120 रुपए ई मड़ुआ बिकै छै, किएकि ई प्योर देहाती मड़ुआ छै। ई भऽ गेल कतरनी धानके बिया। बिक्री वाला नहीं है। बाद में लऽ जेबै से बता देबै हमरा। आ ई कथी छियै? गुंजा। करी पत्ता। ई करजनी। यहाँ बहुत मुश्किल। करजनी, हँ। एकर काम चर्म रोगमे होइ छै। अच्छा, एकर नाम छै गुंजा आ करजनी सेहो एकरा कहै छै, आ चर्म रोगमे जे छै से एकर काज होइ छै। तऽ एहिमे जे बीज छै ओकरा पीस कऽ लगायल जाइ छै की? अच्छा अच्छा। गमहर, गमहर ठीके छै। ई भऽ गेलै आँवला। तऽ आँवला सहित छै कि बीजे खाली छै? आ अमलो छै ने? आँवला सहित सुखायल छै। एकरा पीस कऽ जे छै से अहाँके पेट सम्बन्धी अथी जे समस्या यऽ, तऽ ओहि समस्याके समयमे जे छै से एकर उपयोग करू आँवलाके, ई अहाँके फायदा करत। नारियल ई धातृंग जखन फड़ै छै तऽ खूब फड़ै छै, तऽ ओहि समयमे जे छै से जे खसि पड़ल ओ जमा कऽ के अपन राखि लिअ सुखा कऽ ने, आ ओकर उपयोग जे छै से समय समय पर करैत रहू। समय पर पानिमे दियौ, फूलि जेतै, चटनी बना लिअ, मसाला अपन खाना। खायमे खाउ। च्यवनप्राश बनेबाक छै तऽ एकरे इम्पोर्टेंस ही रहै छै। हँ, च्यवनप्राश ताहिसँ बनै छै। एकरो जे पानिमे दऽ देबै तऽ ई पुरबल ओहिना। हम एते प्रोफेसर छियै तैयो एकर कॉलेजमे। कतबो सुखेलाके बावजूदो एकरा गुणमे कोनो परिवर्तन नहि। ई जहिना त्रिदोषनाशक छै तहिना एकर गुण एकर बरकरार। वाह वाह! आब देखियौ, एकटा ई सफेद केराउ सेहो छै। गाछी हमरा पास। ई नर्सरी के नहि छै, ई संस्था के। ई भऽ गेल अहाँके जे छै से मकइके बिया, मकइ जकरा आ लोकके लोक अहाँके पॉपकॉर्नके नामसँ सेहो खाइए बड़का बड़का शहरमे। ई भऽ गेल कुर्थी, एकदम देहाती कुर्थी, देशी कुर्थी जे विलुप्त भऽ गेल हँ संजोगेसँ, जे कोनो कोनो किसान हेथिन। आ एहन उड़ीद तऽ अहाँके जे छै से देखैए लेल नहि भेटत, संजोगे भेट रहल यऽ। तऽ ई उड़ीदके बिया भेल। नर्सरी सब, नर्सरी अहाँके सब जगह छै। छै सब जगह। हँ, नर्सरी तखन कोन दिक्कत? तऽ चलू, एहि नर्सरी सब। बीज बीज भी खरीद रहे। स्टॉलके माध्यमसँ बहुत चीज जे छै से अहाँके जानकारीमे भेटल आयल। ई सड़रके गाछ अछि, पाखरिके गाछ अछि, बोरिके गाछ अछि, अनारके गाछ अछि, ई गुलमारके गाछ अछि, मीठा नीमके गाछ अछि, करी पत्ताके गाछ अछि, कटहरके पेड़ अछि, जामुनके पेड़ अछि, एलोवेरा अछि, गम्हरि अछि। ई कथी छियै? बेल, बेलके गाछ सेहो अछि, लीची अछि, फल फलदार पेड़मे आम भेल सेहो। इम्हर जे छै से नींबूके पेड़ देख सकै छियै, तेजपत्ताके पेड़ छै, ई बेलके पेड़ भेल। फेर ई कथीके पेड़ भेल? कमेंट अभी कर दें। ओ सखुआ। ई सखुआके पेड़ इएह भेल। देखियौ, सखुआ लकड़ी जे छै से बड़ महग बिकै छै, तऽ इएह भऽ गेल अहाँके सखुआ। ई भऽ गेल सखुआ। गम्हरि देख रहल छियै। तऽ तमाम जे छै से एहिठाम अहाँके जे देहाती चीज छै, जकरासँ हमसभ दूर भऽ रहल छी, जे हमरा सबसँ दूर भऽ रहल यऽ, सब चीजके एहिठाम प्रदर्शनी लागल अछि आओर एहिके माध्यमसँ समाजके जागरूक कयल जा रहल यऽ जे हमसभ कतहु ने कतहु ओहि चीजके रक्षक बनि सकै छी, ओकर संरक्षक बनि सकै छी। आब देखियौ, अरिकञ्चन सागके पत्ताके एहिठाम जे छै से बैनर पर लागल यऽ। एहिमे जे छै से अहाँके fibre, vitamin A, phosphorus, calcium, iron, beta carotene, ऊर्जा, कार्बोहाइड्रेट, पोटेशियम पाए जाते हैं। एतेक चीज अरिकञ्चन सागमे पायल जाइ छै। एकर जे प्रतिरक्षक, उत्तेजक, सूक्ष्मजीवी संक्रमण, तनाव, कैंसरमे जे छै से बहुत ही लाभदायक छै। एहिठाम देखियौ, लफक साग, लफ साग, एहियोमे जे छै से protein, amino acid, antioxidants, vitamin आओर खनिज सब चीज पायल जाइ छै। एकर जे छै से हृदय रोग, एनीमिया, त्वचा एवं पाचन सम्बन्धी कई तरहके बीमारीमे ई अहाँके औषधि साग जे छै से औषधिके काज करै छै। एहिठाम अहाँके सरिसो साग अछि, एहिठाम बथुआ साग अछि, एहिठाम धनिया पत्ता अछि, ओहिठाम मेथीके साग अछि। तऽ तमाम तरहक चीज जे छै से राजा रानी साग, फूलगोभी साग, पटुआ साग, गेनहारी साग, सबके जे छै से की ककर फायदा छै, एहि बैनरके माध्यमसँ बतायल गेल हन। तऽ बहुत सुन्दर कार्यक्रम। हमसब एखन जल महोत्सव आ बिहार दिवस के सुंदर सन अवसर पर एहि सभा कक्ष में सुनि रहल छी सांस्कृतिक गुंजन के कार्यक्रम में उपस्थित सम्मानित व्यक्तिगण संगहि जल जीवन गीत की प्रस्तुति करके लिए अमर कलाकार।